बनल रहे भाई बहिना के प्यार, ई दिन बार बार आवे हो। नमस्ते सब गोटा के, सब गोटा के हैप्पी रक्षाबंधन। और भाई हम के दिन हैप्पी रक्षाबंधन। हैप्पी रक्षाबंधन। आ आज हम अपना रक्षा मिथिला के नगरी के हम सब एकटा धागा के रूप में एक रिलेशनशिप निभाबै छी, जे हम सब आज ओकरा के रक्षाबंधन कहै छी। आज हम सानी के घर आयल छी अहाँके रक्षाबंधन विश करैके लेल। यहाँ किशन भाई भी है, यहाँ देख सकै छी। भाई बहिना के प्यार, ई दिन अभी ठीक मिथिला नगरी में हमसब रक्षाबंधन के उत्सव मना रहल छी, तऽ अभी हम पहुँच गेल छी। तऽ आब सानवी के कहे के मतलब कि भैया, हम अहाँ खातिर कृष्ण भगवान वाला हम राखी रखले छी। तऽ आब कृष्ण भगवान वाला राखी केहन है, तऽ हम दिखा रहल छी। आ अभी उनका कहे के मतलब कि अभी राखी है, मिठाई है, फूल, चंदन, दीप, अगरबत्ती से के साथ में हम सबके यहाँ पर पूजा कर रहल है सानवी एक भैया आ मोहन के रिलेशन के अनुसार से। आ अभी उत्सव मना रहल छी। आशीर्वाद स्वरूप ले लेलक। आशीर्वाद कहिए, आशीर्वाद दे दो भैया, तब आशीर्वाद देवे के पड़ल। अब आशीर्वाद हम बुझल गिफ्ट मांगत लख, लेकिन कहिए नहीं है भैया, आरती उतार दी तब हम गिफ्ट उतारे दी, तब हम गिफ्ट लेब। तऽ अब आरती उतार रहल है। अब गिफ्ट स्वरूप हम सब एक दूसरे के खुशी व्यक्त कर रहल छी। तऽ अभी तक चैनल के सब्सक्राइब नहीं केलिए, सब्सक्राइब जरूर करू। हम सब रक्षाबंधन मना लेली। मना अहाँ लेली। मनेली कि आ नहि? सबसे बड़का एकटा अथी करब, ई रक्षाबंधन एकटा हमसब तऽ बहुत अथी करै छी, लेकिन ई रक्षाबंधन में ई दोष से हरेक आदमी के उत्सव और त्यौहार आज से शुरू भल, एकर कार्तिक तक चलत, ओ सबके सुखमय हो। आ हिंदू आ सनातन वर्ग के सबके हार्दिक मंगलमय शुभकामना। हम करै छी हम। मिथिला स्कूल में आप लोग का स्वागत है। अभी तक मेरे चैनल को सब्सक्राइब नहीं किया, सब्सक्राइब जरूर करें, लाइक जरूर करें और बेल आइकन जरूर दबाएं।